जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके आत्मनिर्भर मिथिलामे एकटा मड़ुआके खेतीमे दिखा रहल छी। मड़ुआके खेती देखियौ, मड़ुआके खेतीमे ई दुनू आदमी काम कऽ रहल अछि। की नाम भेल अहाँके यौ? शंभू झा। की करै छियै? एकरा खर पात बिछै छियै। मड़ुआमे? हँ। अच्छा, तऽ मड़ुआके मिथिलामे तऽ बहुत महत्व छै। एकदम छै। आँय? तऽ की करै छियै अहाँ? की करै छियै, खर पात बिछै छियै। आब ई 10 दिनमे तैयार छै। हँ, 10 दिनमे ई भऽ जेतै। जी। एकरा एखन जे खर पात बिछ देबै तऽ कने दाना पुष्ट हेतै। अहाँ यौ, की नाम भेल अहाँके यौ? कनि पास आउ। हमर राजेश कुमार। पूरा नाम कहू। राजेश कुमार मंडल। अच्छा, राजेश कुमार मंडल जी, की करै छियै अहाँ सब यौ एहिमे? मड़ुआके कनि देख रहल छियै। ई दाना अभी भए रहल है। ई 10 दिनमे अहाँके ई तैयार भऽ जायत। मड़ुआके रोटी सुनै छियै बहुत सुन्दर सब होइ छै। की छै एकर, केना आ केना बिक्री होइ छै एकर आटा? अभी के डेट में अभी मड़ुआ के अहाँके कम से कम 100 रुपया आटा है। 100 रुपये। हाँ, और बहुत कम अपना मिथिला में अभी मड़ुआ देखऽ में अबैया। हाँ, नहीं तऽ पहिले तऽ बहुत छलै, लेकिन आब ई धीरे धीरे समाप्त भेल जाइ है। कतहु कतहु अहाँके मड़ुआके खेती मिलत। मड़ुआ सब बहुत शरीरमे बहुत फायदा भऽ रहल है। जे अहाँ मड़ुआके रोटी खायब तऽ एकदम तन्दुरुस्त रहब, गैस नहि कहियो बनत। इएह सब छै एकर फायदा। देखियौ, आत्मनिर्भर मिथिलामे अगर अगर खेती एकर केला जाय कयल जाय, आ जेना ई केने छथि ई दुनू गोटे, आओर 100 रुपये किलो बिक्री होइ छै एकर, कहबे केलथि हँ, सुनलियै। आँय यौ, की की छै एकर मड़ुआके खासियत मिथिलामे की छै? मड़ुआसँ कएटा फायदा छै। ई अहाँके जितिया जे अपना सबके होइया। अच्छा, जितिया पाबनि। हँ, जितिया पाबनि। हँ हँ ओहिमे आ ई हमरा खेती करऽके मेन उद्देश्य वएह जे ओहि दिन 100 रुपैए आटा लेबऽ पड़ल मोल गृहिणीके कहला पर। तऽ कहलहुँ नहि, एहि बाजीसँ थोड़े खेती करब अपने। कनि मड़ुआके एक दूटा एखन तऽ नहि ओतेक अहाँके भेल है, कनि देखबियौ तोड़ि कऽ। देखियौ, देखा दियौ। जितला जितिया मिथिलामे मड़ुआके आटाके सेहो बहुत बड़का पैघ छै, जकर त्यौहार होइ छै। की छै ई? मड़ुआ छै, एहिके अंदर दाना है। ई अभी पूरा भेल नहि। हाँ, ई अहाँके 10 दिनमे पूरा दाना भऽ जायत। हाँ, अभी पूरा ई पाकल नहीं है, हरियरे है। हँ हँ एहि दुआरे। देखियौ, ई सब सब गोटे मिथिलामे मड़ुआके, आत्मनिर्भर मिथिलामे मड़ुआके अगर खेती करय, आओर ई कट्ठामे कते उपजा भऽ जाइ छै यौ? 50 किलो, 40 किलो कट्ठामे। जी। एक कट्ठामे 50 किलो, 40 किलोके एवरेजसँ उपजै छै ई मड़ुआ। इएह हमर देखाबऽके उद्देश्य छलै। अहाँ सब बाहर छी, मड़ुआके खेतमे हम छी आओर ई किसान भाइ सब छथि। जय मिथिला। दोसर वीडियोके साथ पुनः हम किछु नया लऽ कऽ आयब। जय मिथिला। जय मिथिला।